आइ हम मूँगके सन्ना बनबै छी। तऽ एकरा हम अनलहुँ हँ गाँवसँ। तऽ एकरा हम पहिने उला देलियै लोहियामे, आब एकरा धो देलियै, धो कऽ कूकरमे दै छियै। गाँवक सन्देश तऽ इएह सब चीज होइ छै अहाँके, जे किनको मानि लिअ माँ रहै छथिन या साउस रहै छथिन तऽ दै छथिन गाँवसँ इएह सब सन्देश अहाँके। अदौरी, कुम्हरौरी, चरौरी, कते रङ्गके चीज होइ छै, बहुतो चीज होइ छै। तऽ ई सब लऽ कऽ दै छथिन अहाँके। गाँवक स्वाद अलगे होइ छै मूँगके, एतुका स्वाद अलग रहै छै। एतऽ बनेबो करबै तऽ एहन स्वाद नहि होइ छै। तऽ ओहि दुआरे हमरो माँ देलकै लऽ कऽ, हमहूँ बना रहल छी। उएह मूँगके सन्ना बनबै छियै। ताहिमे नून दऽ देबै। पानि धऽ देलियै, ओहिमे नून धऽ देबै। बन्द कऽ कऽ आब चढ़ा दै छियै गैसपर। आब एहिमे 4 सीटी लगा देबै तऽ ई बढ़िआँसँ सिद्ध भऽ जेतै। आब ई उसना गेल, आब एकरा निकालै छियै। आब सभटाके निकालि लेलियै आरामसँ। आब नेबो काटै छियै, ताबत इमहर ई ठण्डा भऽ रहल छै। आ नेबो काटि लेलियै, आब हरियर मिरचाइ कटै छियै। तऽ ई मूँग सन्नाके स्वादे एकटा अलग होइ छै। तऽ एहि दुआरे आइ हम कहलियै बनबै छी रोटी आ मूँगके सन्ना। तऽ ओ बनबै छी। कहलियै गाँवोके सनेस खायके चाही। हम एखन छी दिल्लीमे, लेकिन बनेलहुँ हँ गाँववला चीज। तऽ एकरा बढ़िआँसँ गुड़ि देबै। गरम छै तऽ करछ लऽ लऽ कऽ गुड़ि दै छियै। आब ओहिमे नेबो दै छियै। एकटा नेबो दऽ देलियै। बेसी देबै, ज्यादा खट्टा भऽ जेतै। जे नेबो पैघ छलैए, ओहि दुआरे एकेटा देलियै। एतऽ तऽ अहाँके जमीरी नेबो भेटबो नहि करै छै, कागजिए नेबो भेटै छै। तऽ कागजिए नेबो दऽ कऽ बनबै छियै। जमीरी नेबो अहाँके गाँव सबके होइ छै, बहुत बढ़िआँ नेबो होइ छै। एहन कतऽ मिलतै एतऽ? एहिमे सबटा बिआके हटा देबै। आब एहिमे मिरचाइ धऽ दै छियै, हरियर मिरचाइ। आब एहिमे तेल धऽ दै छियै। धऽ देबै अन्जादसँ, 4-5 चम्मच धऽ देबै। एहिमे कच्चे तेलके स्वाद अबै छै। तऽ एहिमे अहाँके कच्चे तेल, कच्चे मिरचाइ ईसब धऽ देबै। जेना केओ प्याज जे खाइत हेथिन तऽ प्याजके काटि कऽ दऽ देबै एहिमे। कच्चे प्याजके काटि लेब, एहिमे मिला देबै, किए जे प्याज खाइ छथिन तऽ हुनका बिना प्याजके तऽ नीक नहि लगतनि। हम बनेलियै ओहिना, हम एहिमे प्याज नहि देलियै। एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आब ई बनि कऽ तैयार भऽ गेल छै। ई वीडियो देखऽ लए बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।